कथी 24 घंटा? हाँ? तो किया ओकरा हरदम खोपा ओकरा के अकेले मारैत पीटैत कला रहै छौ। बेइज्जती करै छौ। पूजा करिए पूजा, हैं? बाँझ आदमी के पूजा करिए। बाँझ उ ने, बाँझ तू छ। बुढ़ारी में तू चल छ बच्चा बाँझ। जन्म। जल्दी जल्दी कऽ लिए, एकटा बहाना बुढ़बा के भेटऽ के चाही हमरा लाभ फूर चलाबऽ लेल। किछो लेबो करबै आँ? तोहर करेजी लेबे और कथी लेबे? देखियौ, ये सदर काने ना बजैत रहै छै, नीक लगैया अहाँके? हमरा तऽ नहि नीक लगैया। हमरा कोनो नीक लगैया? हैं, एकटा एहन अलचखा पड़ि छी कि नहि तऽ माय बाप जे छै से खाने नीक बनेनाइ सिखेलक आ नहि जे छै से ओहन भाग लऽ कऽ आयल छी आ कि हम बाप बनबै, बुझलियै ने? किछो लेबो करबै? एते दिनसँ कथी मङ्गै छी, कथी मङ्गै छी? कए साल हम बियाह प्रसादी बटै छी अहाँके, प्रसादी दऽ दियौ रे। धिया पुता भगवान के हाथ के चीज छै आ 3 साल भेलैया बियाह के, चौथा साल चालू भेलै, नहि होबे करतै। हाँ हाँ हाँ, हम अपन वाला प्रसादी दोसर के जइयै दै लए? दोसर मौगी के दिए अपन वाला प्रसादी? गई डुबियो के मरि जो, नहि जे हमरा काल कम से कम छुटकारा तोरासँ भेट जायत, हम दोसरो बियाह कऽ लेब। हैं, हम कोनो पाप केने छी जे हम जाउ गो डूबे आ धसे? पापे के तऽ निशानी छौ। ओहि जन्ममे कोन पाप केने छलै है? हैं, 5-6 साल बियाहके भऽ गेलै, लेकिन अखन तक जे छै इहो जे खुशखबरी हमरा भेटत रह आ कि नहि बच्चा जरूरी हुआ। नहीं छै कि हमरे में खराबी होती, भऽ सकै छै अहूँ में खराबी होत। बूढ़ छी अहाँ तऽ अहीं में खराबी होत। बेसी मुँह अथी खोलले ने तऽ पूरा लाठी मुँहमे के घुसै देबो। गई, मरद में खराबी होइ छै मरद में? न मरद कथी नहि। होइ छै? पत्थर के मरद रहै छै जे ओकरा में घुन नहि लाग सकै छै? मौगिये में खराबी रहतै, देखा वाला कहै छी सेहो नहि देखा। तोरा से हमरा वंश नहि चलऽ वाला अछि, बुझली ना? बुढ़ारी में सुख के लेल नहि अथी केने, वंश बढ़बै लए तोरा से बियाह केने छलियौ। कोनो तऽ एहि लए बियाह करै छी। लोक सब चलै छी, ऐ हो, बुढ़ारी में बियाह केलहक, 5-6 साल बियाह के भऽ गेल, ऐ आब की मरि जबहक तखन धिया पुता हेतऽ? है, पहिने किया ने हमरा कहि देलहुँ? किया नहि कहि देलहुँ हमरा? है, अहाँ पहिने जनैत रही कि पहिलकी मौगिया के उड़ैर जायत? पहिने जनैत रहियै? है, मारू, है, मर जेबै बेसी तऽ मंजू, लेकिन बेसी एतऽ से बजबै, नहि जाउ। बेसी बजबै, है? अपना हाथ के बाची धिया पुता, बाटी साट के घर नहीं के। अपना हाथ में नहीं छै, भगवान के हाथ में छै। भगवान देतै तखन ने हेतै। भगवान बच्चा दै छै, है? भगवान नहि दै छै तऽ इंसान थोड़ी दै छै? इंसान के बस में रहितियै तऽ लोक कहै छै जे जन्मे भगवान भेलै तऽ- यदि दैतै ने तऽ बियाहे नहि होइतै, ओहिना रहितै आ बच्चा भऽ जैतै। देख मौगी, कहि दै छियौ तोरा, बुझली ने? आब बहुत दिन भऽ गेलौ। हम समाजके ताना हम नहि सुनै लए चाहै छी। हमरा या तऽ बच्चा दे, बेसी दिन इंतजार नहि करबो, बुझली ना? कतऽ से बच्चा हम कीन के आन दै छियै? माटी सान के हम घर गे, जतऽसँ आन तू, कीन कऽ आन, उड़ारि कऽ आन, अपना कोखिसँ जन्मा कऽ आन, जतऽसँ आन, हमरा एकटा बच्चा चाही, बस भऽ गेलै। अपन गलती नहि कर तू, दूसरे के गलती कर। है है, कथी गलती छै हमर? गे गे, कथी कथी गलती छै? कथी गलती छै हमर? कथी गलती छै हमर? गे, तोरा तऽ मुँह आब तऽ तते अलच्छा पर छ ने तू जे तोरा देख कऽ हम कतहु जाइ छी तऽ लगलहो काज हमरा छुटि जाइए। बझनिया बझनिया सुनै सुनै जे छै से बापके फोन कर, मायके फोन कर। हँ, आबि कऽ अपन लऽ जेतौ तऽ ठीक छौ। हँ, आ नहि तऽ या तऽ काटि देबो, मारि देबो, नहि तऽ जरा देबो। हम बहुत दिन इंतजार अहाँके केलियै। जे करबऽ कहिए से करू, लेकिन अभी घर से कदम तऽ तैये हमर उठतै जहिया हम मरि जेबै। एना नहि उठऽ वाला छै। साफ कऽ देबो तखन बुझबही, साफ कऽ देबो। टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै आ कथी लए आइ खाली चाची लगे लग कहै छलखिन। ए, अहिना जाइ छलै। तना चिचियाइ छियै केना? जमत की के शरम नाम के चीज नहीं पता रखा, दे दे सुन ना, दे, कते पहले पानी में हमर रहै बात छै सुन, पता रखा। दे धो छी पाइ तोरा की कहै छै छबिनिया लात न हाथ नहि देने हो लात हम न ठोठरी में जेना बजै छी ठोठरी में हाँ? जे- से पहिले जे, कह ना तो हाँ? सामने कथी देने तोरा है? शरम छाड़ हैं? पड़ता निर्लज्ज तोरा बेरा पर तोरा जब हम छाड़, देलिया, हाँ? तऽ हमरा से बेरा कह पर ना तू नहि दै पहिले, छै, हाँ? कथी- आँख में कथी टप्पर बेरा पड़ पर? के, आ बाबा कथी कपड़ा आँख में टप्पर मारि कऽ कथी ले तोरा पाइ मांगे छी नहि देबो पाइ एहन भाषा रहतो तोहर पैसा लऽ नहि लेबो। देबही नहि नहि देबो तऽ मोन बुझली तऽ ना? करै छौ ए, गर्दन लगा धर के हमरा तऽ मन होइया जे गर्दन में गमछा लगा लिअ आ सीधा मुड़ी रगड़ दियौ लेकिन बच्चा जान के छोड़ने छियै लोक हमरा की हमरा कहता जे नहीं तो सियान बाप के से बच्चा होबे जान नहीं करतो के नहीं तो तोरा भतार नाना से से होबे हेतौ नहीं तोरा करतो भत नहीं तो तोरा माय बेटा के से होबे भतार से आ हेतौ तोरा से से ना पहिले करबो कह ना मोटकी जे तोरा माय से के भतार से हेतौ तोरा बहिन के हाँ भतार से हेतौ माय बहिन के जे भतार गाड़ी से तो से उठा करवाही के लाग ना त मुंह मारबो तो दुई नहि लोल सी देबो तोरो लोल से सी कह देबो दै छियौ अभी कब कोई से नाना चिपका नहीं देबो काम टाका देतौ देबो तेहन कोनो के फाड़ बाप देबो नहीं मुँह जातौ के आ टाका बाप देबो पर तो चपेला बाप तो के सी तो देबो बापो के कह लाग ना छौ बजा के बाप मोटकी के या गनारी सरपंच बाप पाइ छा लेबे गाड़ी ले ले लेतौ पतर का दो तोरा छी जते भऽ गेला रे आँय छै धोछा निराशा तू छते ने पाइ लेबे ओकर गाड़ी में सुट्टा मिट्टी मिट्टी बात और बोल तऽ सतह भेटे ना नहि छौ रे बौआ आ उपे छौ जे अन्न हाँ, खेबे से तू पहिले हमर तऽ हाथ गल छियै खाइ तऽ छौ मर से मोटायल जाइ के छै आ आँय तू हमर तू हाथ तऽ गल पाइ खाइ के छै पाइ खाइ तऽ छै से पता नहि मोटायल छै जाइ निर्लज्जा छै लाज गे नहि होइ कोन छौ जाता पैसा के कहाँ कुटल के खाइ छै के गे अपना आँय जाता तू के ही तऽ हमरा तोरा सो कलेजा देले रे फटै छौ डनिया तोरा तू ही कलेजा हमरा सो देले तहु रे तऽ हमरा सोच गेलै रे डेढ़ बजे डनिया बीमारे देली रहै छी ना सब दिन से कहना बाप पहिले रे निर्लज्जा बाप का हरदम जहिया दरवाजा हाथे ससुर रहै पर छी के से पाइ कहना लेलक पहिले नाम आँय नहि लै तोरा हा कहला से किया देबो पाइ एहने मुँह पर पाइ देबौ एक आँय दिन जब एहने मुँह पकड़बौ पर पाइ लेबौ चुड़की आँय पकड़बौ तक तोरा मार चुड़की पकड़ मारबौ लेबो आगा तक झुलकी मार मार झूले छौ सीधा आइ कर ठिन देबौ कलेजा पर ला तऽ मर मर मारिया देबो जे ओहिठाम हमरा बुझली ना जे हाँ मार ना तू मार जे ने मार ना तू मार मार ने रे मार तू मर्दवा बेटा छै तऽ मार मार ने करी जे भीड़ के सुतिया देख ले मारबै एखने आरा मशीन जकाँ सुतिया चीरऽ लगै छियौ हमरा बुझली जे हाँ ओ तोरा डार देबौ तोरा फाड़ जेना देबौ चैला चीर से देबौ कुल्हाड़ी बढ़िआँ से सँ चैला छै आ तेना तोरा चीर देबौ कपार के तेहन के कोनो फाड़ देबौ नाना नहि चैला देतौ चैला पाइ की हमर हाथे हँ चैला छै तोरा छौ चीर पता से देबौ पहिले कह ना चिन्ही न मर्दवा लेग छै पीस तऽ बना हाँ कऽ खा जेबौ के तू खा तू देबौ लेंग पीस बन कऽ मर्दवा हँ बेटा छै तऽ खाही आँय मर्दवा बेटा छै तऽ खाही खाना चीर कऽ बतो तोरा कुटी कुटी के काट देबौ एक बाप के बेटी होबे तऽ ठीक बढ़िया बना मोटकी के खा देबो निर्लज्ज हम दू रे बार के तू मोटकी पतार के का हाथ तऽ नहि एक देबौ बाप के बेटा छै तऽ भीड़ को देख ले पहिले एक बाप के जे पैदाइश छौ हमरा बुझली ना हमरा हाँ तऽ तोरा जखन रे चाहो ने हाथ दाँत लेबौ पीसै घुमा छै के ले तोरो चलबौ घुमा के तोड़ देबो हँ प्लास्टर करे के हाथ देबो घुमा दुनू देबौ तऽ तोरा देखे तोरा स्पोर्ट कहला खानदान से से आइ मुँह पर पाइ नहि देबो बकवास गेल है आउ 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 लेकिन नाक फेक कटै छी जहाँ नाक तक के घीच बेग लेबौ मोटकी तोरा घीच लेबो जहाँ रे तक घीच पतर का लेबौ तोरा दाँत कोनो घीच बाप लेबो नहि देखै छी काम देतौ निकलल जाहो से कोनो देखी ना बाप पहिले नहि केहन छै देतौ तोरा नाना हँ देतौ का से दादा कह दै देतौ का छियौ मुखिया सरपंच हँ के जे ऐ बाप छौ कि मुखिया दादा सब छौ कि नहि नाना छौ कि के मुखिया तो छौ से भातार पहिले होतौ कह ना मुखिया तोहर तो तोरा यार माय के होतौ से छौ मुखिया तोरा तो बहिन के से छौ बहिन के तोर पता छौ तोर भौजाई माय के के से भातार छौ होतौ से पहिले तोरा कह ना फुआ के तोरा यार के होतौ तोरा तोरा फुआ नानी के के यार हेतौ तोरा भातार होतौ नानी के दादी के पूरा कुल खानदान के सबके भतार हेतौ बुझली जे आब सुन ले लचिया औरत ए निर्लज्ज शरम जाता नाम तो के चीज तोरा ने शरम छड़ तऽ फांसी पड़ता पर तोरा लटक शरम छ तू पाइ जे लटक नहि मर जानी जो ना तू तऽ लटक देख लिए पगली की सियाली करबौ हाथे के ए ले देबे के तोरा तो के बाप मार देतौ दो मरला तोहर बाप नाना देतौ देतौ मरला तोहर बाप मरला देतौ दादा तकदीरे हमर खराब छल ओ काका हँ बुआ की हाल समाचार की कहियौ हाल समाचार कथी रहतै हाल समाचार सब हमरा पता है बुझलह जे धिया पुता नहि भऽ रहल है तऽ जब आ होबो नहि करता होता केना तोरा नहि। सब मना करै छलै जे बुढ़ारी में बियाह नहि करे नहि करे तब तऽ जिद कऽ के तू बियाह केला आब धिया पुता नहि होय तऽ बेचारी के तू दिन राति मारै छह पीटै छह गंजन करै छह गारि बाजै छह ला शर्म कथी तोरा नहि होइ है आँय अपन पहिले कमी महसूस करै छह जे हमरा में खराबी है कि ओकरा में खराबी है के कहि देलकौ जे हमरा मे कमी छै के कहलकौ तोरा पूरा दुनिया के लोग कहि देता तोर चेहरा देख के तोर बॉडी देख के कि तोरा दिया में तेल नहीं आब खत्म तोर बत्ती आब खड़ा नहीं हो कोनो काम के नहीं है नहि छै बुझलह? नहि छै ते है ते बुझै छै रे हमरा मे कोनो खराबी नहि छै हाँ। हाँ हमरा सौदे खराब भेट गेल बुझली ना अच्छा। किछु होइ छै ने देखी तरकारियो सब जे किनै छी कोनो सामान ऊपर से देखबी एकदम नीक रहै छै आ भीतर मे खद खद पिलुआ रहै छै आँय तऽ ओकरे मे खराबी छै हमरा मे नहि छै ओ, बुझली ओकरा ना में नहीं खराबी हो तो कते चिकन है अभियो जो दोसर बियाह करते तो एगो ने दू दू गो बच्चा होते ये लेकिन तोरा जे से नहि करतै बला। ओकरा से बियाह न से जिंदगी भर पछताइते रहतै बुझि गेली ना बेचारी के तऽ किस्मत जड़ल छलै जे तोरा से बियाह भऽ गेला नहि तऽ आइ जे दोसर घर में बियाह भेल रहितै तऽ कएटा धिया पुता जन्मेने रहितै बच्चा के तऽ लाइन लगा देने तब की, लाइन लगा लाइन रहितै। लगा देने रहितै धिया अपन कमी के महसूस करह काका अब तोरा से बच्चा नहीं होय वाला है नहीं होय सुना ना नहीं होई है तो डॉक्टर सबसे दिखा देना आइ काल्हि में तो सीमन सब चल रही है अरे बच्चा केकरो रहते पापा तऽ तोरे कहता ना दिया नहीं, ओकरा में किछो छेबे नहीं करे है हाय हेते तोरा में कमी है तू डॉक्टर से हमरा देखा। में बौआ कोनो कमी नहीं छै कनी पैसा हाँ। उसा खर्च होता लेकिन बच्चा भऽ जेतै ओकरा कते पैसा खर्चा करब जे लागे, 10,000, 20,000, नहीं नहीं 50,000 कते खर्चा करबियै है आब हम विचार कऽ लेने छियौ बौआ। हँ, कि आब एकरासँ जे छै हमर वंश नहि चलऽवला छै। हँ, तऽ आब की करबह? की करबै, आब वंश बढ़बऽके लेल तऽ कोनो उपाय तऽ करऽ पड़तै ने। हँ, कथी करबह? तऽ उहे तऽ पूछै छियै। कथी करबै? दोसर बियाह कर। ए, दोसर बियाह करबै आ बच्चा एकटा हेतै। बहू के बच्चा नहि भेलै, दोसर करबा तऽ बच्चा होता? तू तऽ दसो के बियाह कऽ लेबह ना, तऽ दसो के बच्चा नहि होता, जे हम कहि दै छियै तोरा। है, कनि शुभ शुभ बाज ने। शुभ शुभ ने तोरा शुभ से बाज बच्चा ने। नहि होय वाला है। आब तोहर उम्र एक्सपायर कऽ गेला। हाँ, उम्र है ए, चटनी पर जाके बच्चा कचरा के खायके मन लेल करैए। उमर एक्सपायर नहि करै छै। ओहो। बुझि गेली बच्चा ना? जनमाबे के सीमा मरद के होइए, उमर, समय होइए। मरद के उमर बुढ़ारी में एक्सपायर। बच्चा नहि होइए। हमरा आबैया सिखबा के लेल, भड़कबैया हमरा जे दोसर बियाह नहि करै। बहुत दिन भऽ गेलै भेँट केला। कनि हँसुआ नहि है, हँसुओ कहबै दै लए, घास काटै लए जन आयल छै। काकी, काकी। के छी? जा, के छी? निकलबो नहि करै छथिन, नहि बजै छथिन। की भेलनि हँ? तबियत खराब छनि की? ना किया उदास छथिन? की भेलनि हँ? तबियत की खराब रहतै? बैसू ने। हिनका तऽ देखे कऽ हमरा कते खुशीसँ आयल छली हिनका लगमे हँसुआ मांगै लए, आ देखियौ, जब देखै छियनि तऽ कहै छियै तबियत खराब छै। तेहन मोन भेल छनि से ना किया दगद मोन भेल छनि? हँसुआ खुरपी हमरा के यहाँ कोनो लोहार के घर छै जे सब दिन हँसुआ खुरपी मांगे अबै छै? देखियौ, हँसुआ खुरपी रहै छै, ककरो बेते छूटल छै, कोनो मांगिए के लऽ जाइ छै, राख लै छी धोचा धोची से। देखथुन, लोहार के घरमे नहि भेटै छै। हमरो अपना छलै, बुझलखिन, लेकिन बेंट ओकर बौआ हमर तोड़ि देलकै खेलैत खेलैत। अखन जन आयल छै, बाड़ीमे एकटा घास हिना छै, हमर कहै कटतै, छै ताहि जे दुआरे नसीब एलियै कहै छै जे कहलहुँ। कुश्ती खेलैया। की भेलनि? कथी लए नसीब कुश्ती खेलै छनि? की भेलनि? कते सुन्दर छथि। माय बाप के हमरा रहे कोड़ी फूटल टपर बनायल जे बुढ़बा हमरा से कऽ देलकै, आ ऊपर से हमरा भगवान धिया पुता नहि देलकै, से बुढ़बा हमरा कहिए बाँझ छै तू। बुढ़बा कहै छनि हिनका बाँस छै? हँ, जे हमरा धिया पुता नहि होतै, कहै छी चलि जो। देखियौ तऽ, कते दिन हिनका बियाहेके भऽ गेलै जे बाँझ भऽ गेलखिन, से कहत पहिले। एहि लए कऽ ठुनकै छथि? नहि, हुनका कहथिन ने जे कते दिन हमरा बियाहके भऽ गेल जे हमरा हम बाँझ भऽ गेलहुँ। कोइ अबै छै तऽ कते तुरन्ते भऽ समझा जाइ छै। बुझा के हम थाकि गेलियै, आब नहि समझऽ वाला छी बुढ़बा। देखियौ। पैना फेंक फेंक के मारै छी हमरा, कहै छी तू बजनिया छी, तोर मुँह देखे निकलै छी तऽ हमर जतरा नहि बनैया। आ, तऽ ककरा मुँह देख कऽ हुनका जतरा बनतै? हिनके माय बाप रहै जे बियाहो कऽ लेलकै। ओ बुढ़िया मरि गेलै आ हिनका से बियाह केलकै, से कहत पहिले। नहि तऽ की कहै छै, कोइ तऽ थुकबे नहि करतै बुढ़वाके, आ तकर बाद बजनियो भऽ गेलखिन, से कहत पहिले। खराबी तो बुढ़बो में भऽ सकै छै ने कि तऽ हमरे में डॉक्टर से खराबी? देखेलखिन ने से? ककरो से तऽ किछो। सब केना बुझि गेलखिन जे सोझे हिनके कहै मे छै तू खराबी बाज छै तो चलि जो। आँय? एहनो कतौ भेलै बाँझ भऽ गेलै हन? नहि, ई डॉक्टर से देखाबोत, ओझा बक्ता से देखाबोत, आ बुढ़वा के कहला पर नहि रहोत। हम कतऽ बुझलखिन? जइयै देखाबे? वएह ने लऽ जैती हमरा, जे लऽ जैती देखाबे से कहै छै कि तोरे में अरे तऽ गलती ओ छौ, नहि तऽ लऽ नहि जाइ छै कि ने? आ माँ के फोन करथुन, बुझलखिन, आ कहथुन जे माँ के ई हमरा की माय के मिलाइत यऽ, आवाज से छै कहऽ हमरा में पहिले। दम नहि छै जे हमरा लऽ के छिछियतै कतौ। तऽ बुढ़वा के जे आइ जे हेतै तऽ बुढ़वा के वंश आगाँ बढ़तै कि नहि, कि हिनका माय के वंश आगाँ बढ़तै, से कहत पहिले ने। आ बुढ़वा तकर देखेतै सुनेतै नहि, इलाज पाती नहि करेतै, आ ऊपरेमे अल्हुआ फोड़ि देतै नहि, से कहत ने पहिले। आ कनै छथि कैले? कानत खिजत नहि। हमरा तऽ जीवन भर हम करी के छी। देखथुन, अपना भरि लोक कर्तव्य करै छै, फल जे छै ने से भगवान दै छथिन, बुझलखिन? जएह सहै छै ओकरे लहै छै, जे नहि सहै छै ओकरा नहि लहै छै। बुढ़बा बाजै छै तऽ बजने बुढ़बा काबिल नहि भऽ जेतै। बहुते गाँवो घरके लोक कहतै, किया ने कहतै, से कहत पहिले नहि जे ई बाँझ भऽ गेलखिन आ बुढ़बा के धिया पुता भऽ गेलै। बुढ़बा के अपन गलती तऽ आँय? साफे उ कहबे नहि से करै कहत छै। पहिले। नहि देखबै सुनबै छै सेहो नहि कहै छै, सीधा कहै छै तू बाँझ छै, देखियौ। चलि जो। हे, जाइ छियै घरे, बुझलखिन? हिनके लगमे हाँसू लए एलियै, नहि तऽ हम अपना घर से तऽ फुर्सते नहि होइया। हम ठीक छै, जाउ कतऽ ने तऽ जायब, बुढ़बा बुझलखिन? देख लेतै, अहूँके गरियाएत। आ भेंट हेथिन ने तऽ कहै लए कहै छथि तऽ कहबै, बुझलखिन, जे काका कैला एना करै छथि? जा दियौ, नहि कहबै। काका कोन तऽ ठीक छै, नहि कहै छथिन तऽ नहि नहि कहबै, से कहबै कहत जे तऽ पहिले। बेइज्जत करत। ठीक छै, नहि कहबै। बाप रे बाप। बाप रे। रे। है, कहाँ गेल छलियै? हाँ, एनाहिते घूमना, एनाहिते घूमना। अरे, गांव में कुछ होए है से तोरा पता हो? की होए? के, हमरा? हाँ। रे, तोरा नहीं पता हौ रे? ओ, तू बसबारिया बसबारिया, हमरा तऽ केकरा हियाँ के की भेलै सब पता है। की पता हो, बता था। घंटी का यहाँ झगड़ा भेलै जो। ओकरा तो रोज होते रहे है। आरो कोनो नया खबर? ओकर बाद कोन नया खबर है? तोर बहिन उधर गेलौ। तोरे बहिन उधर जेतो ज्यादा कि तोर मौगी तमीज से उधर बात गेलौ। बुझल कि नहीं? तब तो कोन नया खबर है? नाइन गो छत नया कोनो बोली जुआन गाँव बोले में छत। सुन ना, ई गाँव में जे कुछ होइ छै तऽ हाँ। पहिले हमरे खबर होइ छै, हमही सबके फैल। हाँ, तो तू छेबे छी बोगला, उड़ी उड़ी के खबर रखे छी। हाँ। हम मोन छी। हाँ। हम मुद्दा आगे सुनू, आगे। हाँ। सुनू। तू सुना ना। सुनू ना, के की करबा? अरे, यह कहे के छले कि घंटी काका के जे है बच्चा नहीं होई है। हाँ। तो सुने में लोग अपना घर वाली के मारे पीटे है। कहाँ से होतै? बुढ़ारी में गिढ़ारी जे बुढ़बा कलकै है, ई तनी गो कनिया के तनी गो छौरी के बुढ़वा बनतै पछौरी झूलमे ओ बुढ़वा कहाँ 60 साल के हाँ। आँय, आ उ कहाँ उ 27 28 बरस तऽ के सएह ने आँय? बुझी बुढ़ारी में ओकरा शौक है कि हम बच्चा जन्माबी हमरा नहीं लगा ओकरा बच्चा होते बुझलही ओकरा कहाँ से नसीब बच्चा? फूटि गेलै लड़की के जे ओकरा से बियाह केलकै हम तो कहै ओकरा बियाह तोरा से भेल रहतौ ने तऽ अखनी तक आधा दर्जन बच्चा भेल लाइन लागल रहते लाइन लगल शहरी रहते से शहरी करतौ रह आय आय करतौ तऽ ए होइबे कर देते आ हम जहिया करबे ने बियाह ओकरे से करी ओकरा से केला है, बुढ़बा मर जेतै काकी तऽ- लगते रे गधा रे तऽ बुढ़बा मर जेतै तऽ कऽ लीहे बुढ़बा मरते रहे हो छोड़ देते तऽ भली कऽ लेबे बुझलही ए, बुढ़बा के 4 बेर वृद्धा पेंशन वाला पाइ आ गेलै या जे घड़ी है से पक्का में चूरतै मरियो जाग रहो से और कालकंटक दूर तो पूरा गांव में नाम अथी हंसे नहीं रे टेंशन डालने है गलती है बुढ़बा में आ मारै छै काकी के बुढ़बा जे हमरा मिल गेलै तऽ धोती खोल के नहि ओकरा हम 3 डेग से बुढ़वा अपन कभियो ने कहतो कि हमरा में कमी है लाठी ले के न पेट देबै हमरा चश्मा के नंबरे घीच लेबै हमरा लग कोई तोरे बुते होबे करतो चोर बनोट जगह लगबो हमरा करतो खाली मिलाओ के ना बुढ़बा हाँ। तब ने बुढ़बा के सताउना पुरखा याद नहीं करा देन कुल बुढ़ारी में बियाहे करना तो ऐसा कर ओकरा घरे पर जाके एगो धमका दी ना ए बुढ़बा नहीं रहे छै चल जाइ छै चौक चौराहा साँझ के रहे रे हाँ ओहे ना आशा तऽ कहै छै हाँ। अगर एहि बाटे बुढ़बा गेलै हाँ। तऽ बुढ़बा के तत बेज्जत करबै हाँ। या तऽ गराने ओहे मरतै या तऽ गराने बहुए के छोड़तै इएह करिहे, जो। ठीक छै जो हँसुओ नहि देलकै ओहो काका गोर लगै छी हिनके खोजै छलियै बुझलखिन तऽ कथी लए? भेटे भऽ गेलखिन कथी लए खोजबै से कहत कोनो काजे रहै छै तखने ने ककरो की कहर? छै घरे गेल छलियै बुझलखिन तऽ ई तऽ नहि छलखिन काकी छलखिन घास काटै लए जन आयल छलै तऽ अपन हँसुआके बौआ बेंट तोड़ि देने छलै तऽ उएह लाबै लए गेल छलियै बुझलखिन आ काकी मारतुन कोने बजै छलहन आ एकदम जेना धीपल पानि मुँहपर पड़ल छै तेहन बेचारीके भेल छलै से पहिले कहत बियाह केलखिन तऽ हँसी खुशीसँ ने राखथिन से कहत पहिले आ कहै छथिन जे बाँझ भऽ गेलै केना बुझै छथिन जे बाँझ भऽ गेलै आँय हमर मुँहे खाली ताकै छथिन से पहिले की भऽ गेलनि हिनका से कहत नहि नहि बाँझ नहि छै तऽ कथी छै आँय केना बुझल गेलखिन केना बाँझ नहि छै आँय डॉक्टर से देखेलखिन हँ जे कहलखिन आइ रौ हुनकामे तोरी खराबी भला छै, में अपने एहिमे देखेलखिन डॉक्टर के हँ। देखबा के आ वैद्य के देखबा के तऽ कोन सुनत जरूरी ने, छै ई भऽ गेलखिन पुरना आँय। खयालक लोक आवक लोक नहि लोकके होइ छै तऽ लोक डॉक्टर से काका देखबै छै बुझलखिन डॉक्टर वैद्य से देखाबथुन ओझा भक्ता से देखाबथुन चाहे हिनकामे खराबी हेतै कि हुनकामे खराबी हेतै तऽ दवाइ देतै ठीक भऽ जेतनि तोरा बच्चा सबके हेतनि, जनानी बुझलखिन? सबके जे छै आँय? ने हँ अजबे बात रहै छ देखियौ मर्दबा में खराबी रहै छै केना बुझि गेलखिन अपने मने ओहो जे रहन बड़की काकी तऽ ओ ओहोमे हिनका बच्चा भेलनि से पहिले कहत तऽ काकीमे खराबी रहै कि हिनकामे खराबी जे तोरा सबके कान भरि देलक हमर कनिया कहत पहिले जे कान भरि देलक ततबे टा बुझै छह बुझलह ने तऽ की बुझबै की कहिया हुनकामे खराबी छै बियाहे भेलै खराबी बच्चा भऽ गेलै, हुअ वाला रहितै ओकरा ने हँ 5 6 साल बियाह के भऽ रहल छै ने हँ। आँय? बच्चा भऽ गेल रहितै लोक के देखै छै 21 साल में धिया पुता भऽ जाइ छै 6 6 साल अरे तऽ लोक के ककरो तुरते भऽ जाइ है ककरो देरी से होइ छै भगवान घर में देर छै अंधेर कतऽ होइ छै बाँझ काका, के नहि होइ छै बुझलखिन? जे बाँझ मौगी रहै छै ने तकरा धिया पुता नहि होइ छै कतबो दबाइ जे छै ने ओकरा जे छै खानाके बदलामे दबाइयो खियाबहक तैयो नहि धिया पुता हेतै तऽ केना ई बुझि गेलखिन जे खराबी छै ई लऽ आथुन तऽ डॉक्टर लगमे लऽ गेलखिन हँ अपने मने कहि है देलखिन खराबी कते छै। दबाइ आनि कऽ आँय? देलियै कते दबाइ तऽ आनि कऽ अपने देलियै मने दबाइ आनि कऽ देलखिन भऽ गेलै कि डॉक्टर लगमे लऽ जेथिन तखन ने बुझथिन से कहऽ हे पहिले। डॉक्टरे ने दबाइ दे डॉक्टरे ने दबाइ लिखै छै तऽ एक तऽ बेचारी के माय बाप गरीब रहै तब ने हिनका से बियाह कऽ देलकै बियाह। से पहिले कहत, आ इहो गरीब भगवान नहि छथिन, छलै भगवान छथिन, आँय? गरीब ओ बुझै छलै जे हमरा बेटीके हँ। धिया पुता नहि हैत कैला बियाह दान भेल छलै से तै दू तीन बुढ़वा लड़की से नहि बियाह नहि केलखिन एहि ई। बुढ़वा के आँय? गला में घेघ बान्हि दै छियै तऽ अपने हमरा मने गला में बुझि घेघ गेलखिन। बान्हि देलकै तऽ अपने मने बुझि गेलखिन जिनका गड़ा में घेघ बान्हि देलखिन कोइ तऽ बियाह नहि करतनि काका बुझलखिन आ बियाह भऽ गेलनि तऽ कहै हे, छथिन गड़ा में बियाह घेघ नहि बान्हि करितै, देलक बियाह नहि तऽ आब करितै। जे भगा देथिन तऽ दोसर बियाह के करतनि एक सए सारा पर लड़की जाकऽ लाइन बियाह लगेने करथिन ने, छलैया। से कहत ने पहिले कि अखने ओकरे बढ़िआँ से देखो रखथिन अथी वंश वंश चलबऽ के बढ़तनि लेल आगाँ। हमरा बच्चा चाही हँ। नहि हेतै हम दोसर बियाह करबै तऽ तऽ करबै बियाह के हँ। करतन क्यों ने बियाह करतन नहि आब केना एहि उमर मे, करतै? बुझलखिन? लड़की के कमी छै। चौथापन बीत रहल छनि के चौथापन बियाह बीत। करतन से कहत पहिले नहि हिनका से जइयन कोन लड़की बच्चा बियाह मांगै करतन? ला। उएह छलन हँ। जे हिनका पूछि देलकन आब क्यों ए, ने पूछतन? उएह छलै जे हमरा से पूछि कहतन, देलकै। अहिना छोड़ि देबनि आँय। हम तऽ मार चप्पल से छोड़ि देब खपड़ी के मारि दऽ कऽ तोड़ि देबनि खपड़ी बढ़िआँ के से। मारि। बुझलखिन? केहन लगै छै? केहन केहन लगै छै? केहन मन से आयल छथिन जे बियाह करब आब ऐं? सारा पर जाके बियाह कर नीरज पर। बुढ़ारी में तो बियाह केलक। मंगल भैया छौ? हाँ कालू की अहाँ यहाँ घंटी काका बुढ़ारी में तक बियाह केलके हन। हम्म। आ ओहि पर लाली काकी के एते मारि मारे है बच्चा खातिर कि हमरा बच्चा चाही, बच्चा चाही। अरे हम तऽ ओकरा समझेबे करै छियै आ समझेलियै छल भेटल रहै रास्ता में तऽ। ओना समझाबे से होय आब है। सोच लही कि बुढ़वा से केओ बच्चा होय वाला है। वएह तऽ हम कहलियै कि मरि जेतै तैयो नहि बच्चा होतै। उहे ना कहै छी, 2टा कि 10टा बियाह करतै तैयो ओकरा बच्चा नहि होय वाला है बुढ़वा से। अब बुझाओ ओकरा घरवाली पर की बीतत होते। आ ओकर कहना कि तोरे में खराबी हो, छोड़ दे फिर हम बियाह करब। ओकरा से के बियाह करते हो आप? ओ तऽ बुझी केना केना कऽ के बेचारी के गरीब बाप माय छलै जे बुढ़वा से बियाह करा देलकै। हाँ। आँय? आ तकर बाद ओकरा से के ओहन होते जे बुढ़वा से बियाह करतै, के ओहन बेटी वाला होते? सएह ना। ई अपन दोष कहियो नहि दैया, हमेशा दोसर के दोष देतो, बुझली? अपन दोष छोड़ाबे के खातिर, अपन पिंड छोड़ाबे के खातिर केकरो कुछ कह सके, तो फंसा देखा सके। एना अगर होइत रहले तऽ गुहा गिंजन होइत होइत कहीं मारि मारा पर नहि आबि जाए ऐसे। सुन ना, हाँ। एना करना, चल ना ओकरा घरे। तो वएह तऽ हमहूँ कहे वाला छलियै। घरे चल आ तब दुनू गोटा मिल के ओकरा समझाबे बुझाबे छै। अगर समझते बुझते तऽ ठीक है, हाँ। नहीं तऽ लड़की के भगाइए देबे, कहू चलि जेतौ अपना नैहरा। वएह में भलाई होते लड़की उहे ना। के। चलो। चल। आब तो। जल्दी खोज के रखले रहबे तहन, नहि तऽ बुढ़वा के तऽ बहाना चाही, बझनिया बझनिया करै छौ, कतौ। कथी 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 बजै छौ? ना कहलियै खाना बना कथी कथी बझनिया बझनिया? किछो नहि। आँय? लक्ष्मीनिया लक्ष्मीनिया कहिया? कहाँ कहै आँय? छै? लक्ष्मीनिया लक्ष्मीनिया परोक्ष में तऽ बुराइ हमर करिते छ। हम किया बुराइ करब? कोनो घरवाली अपना घरवाला के बुराइ करै छै? नहि नहि, आरती उतारै छ, आरती। तंग आबि गेलहुँ तोरा सब, बुझल ना? है कते दिन हमर अन्न खेबह? कते दिन, कते दिन अन्न खेबह? एना किया बजै छी? हमर घर नहि छी जे घर घर होइ छै जकरा बाल बच्चा होइ छै तकर घर होइ छै। बाल बच्चा हाँ। आइ काल्हि तऽ होबे करतै। बाप रे बा, आइ काल्हि आइ काल्हि सुनै सुनै चचरी पर जे चलि जेबै ना तब जनमेतै दोसर वाला। हे कथी लए एहिठाम गंजन सहै छ? निकल ना एहिठाम सब। हमर कोन या। गलती? निकल एहिठाम सब। या, देखै जे बात के डर छलै से अभिये भऽ बताउ। रहल है, भऽ रहल है। अभिये कहाँ? आँय? 24 घंटा बुझा ना। हे कथी 24 घंटा रे? कथी 24 घंटा? हाँ? तो किया ओकरा हरदम ओकरा अकेले मारैत पीटैत कला रहै छौ? बेइज्जती करै छौ? पूजा करिए पूजा, हैं? बाँझ आदमी के पूजा करिए। बाँझ उ ने, बाँझ तू छ। बुढ़ारी में तू चला छ बच्चा बाँझ। जन्मावे ला। ओकरा एला बियाह में के कोनो लहता। कमी नहीं, तोरा में कमी है। तू तो रास्ता अखरे में कमी है बे, है। रास्ता में भेटल रहता, हम कहने रहिए ना कि तोरे में कमी, ओकरा में कमी नहीं है। हे तो सब कहियो कथी तऽ और सच अपना बात हाथके बजै बात छै छै रे? धिया पुता आ सब दिन हमरा तेरो नतीजा करै। डॉक्टर से चेक करेला तू? करेला? हम कथी के चेक करेबे? तो सएह बुझा। कथी के चेक करेबे? चेक करा के देखक तब ओकरा हर चीज बतेतऽ। में खाली महिला के दोष, औरत के दोष आ मर्द के दोष नहीं। तऽ बच्चा बच्चा औरते हे, बाँझ नहीं बच्चा होय के है। जन्मै छै? मर्दो बाँझ होय है। हाँ, मर्द बाँझ मर्दो होइ बाँझ छै। होय, औरते बाँझ नहीं होय है। आँय? भाषण दै छै हमरा खेत में पढ़बै बीज लए। खेत में बीज बोएबे ने करतै तऽ कतऽ से फसल उगतै? हमरा एकरा नहि राखब एहि दुआरे जे हम डॉक्टरो लग जेबो ने बच्चा नहि हेतै। हाँ। नहि हेतै बच्चा। नहीं राखा, हम सब तो मतलब उहे अपने समस्या आप के ही समाधान डॉक्टर करे है, डॉक्टर। काकी देखू फैसला अहाँ के हाथ में। ओनाहितो दिन रात अहाँ के मारे है, पीटे है, बेइज्जती करे है, से नीक है चलि जाउ एतऽ से आ दोसर बियाह कऽ लिअ। देखबै उएह में केना भला बच्चा रहत। होइए, आँखि के बीच एकरा मेटा देबै। ठीके छै। सबसे नीक रहत। सब दिन जाहि घर में जेतै ना, हाँ, ओहू घर के जे छै, हाँ, मटिया मेट कऽ के तोरा राखि देतै। कहै से, तोरा कहै से तोरे घर में ओकरा गंजन है। आइ तऽ लऽ ने जो, तोही लऽ ने जो। हम के लल्ला लऽ ने जो। हम के लल्ला जेबै। लेकिन ई हमरा नजर से दूर भऽ जाय। अकेले झरकैया परकैया हाथ हाँ। गोड़ जरैया। ए रे अखन हमरा कथी भेल, कथी भेल हमरा रे? शुक्र करा जे एहने देखा, लड़की है जे बजै तोरा के पर हन। बैस गेला, नहीं तऽ मुंह में दांत ने पेट में आंत ने तोरा पर बियाह, तोरा बियाह होता मौगी ए, बैस हो, गेला। अगर कहे के मतलब इएह है कि फेर हाँ। कहब। हमरा घर के तू सब खराब कऽ रहल छै। अच्छा, तू सब खराब हम कऽ सब रहल खराब? छै। तू गांव में गंदगी फैला रहल छ, गांव गंदगी के के तू सुते नहि खराब दे कर रहल दिन छ। रात झगड़ा करैत रहे। मरद देखेतै तऽ ओकरा बच्चा भऽ जेतै। तऽ काका एक बात कर, तू रखे ला चाहे छ कि नहि? बच्चा हेतै तऽ रखबै, नहि हेतै नहि रखबै। आ बच्चा चाहे छ ने तऽ डॉक्टर लग जा दुनू आ दुनू चेक कराब। हाँ, केकरा में अपने कमी पता है? चलि जेतै, डॉक्टर बता दुनू देतै केकरा टेस्ट में करा। कमी है। बुझलक? आ ओना आइ काल्हि एलै हन कि एगो अथी इलेक्ट्रॉनिको द्वारा बच्चा होई। अरे टेस्ट ट्यूब बेबी। हाँ, टेस्ट ट्यूब बेबी द्वारा बच्चा होई है। कंप्यूटर से तो अथी कऽ देता तोरा बच्चा भऽ जेता ते सातो सब हमरा कथी उल्टा सीधा ओ पढ़बै पुराना छै? ख्यालात के नगरा आइ काल्हि के साइंस बूढ़ बुझते पुराने दिमाग में। सठिया गेल है कथी आइ। समझते हैं नहीं हो तो दुनू- कंप्यूटर से कतौ बच्चा हौ, भेलै रे बुढ़बा नहीं हो विश्वास तो है, हमरे दुनू जरे प्राणी चलिहा, तू चला हमरा सब हॉस्पिटल। साथे आ हम दुनू गोटा देखा दै छियै तोरा पैसा तोहर खर्चा लगता आ चल हम डॉक्टर से भेंट करा रे रुपैआ पैसा के मार गोली रुपैआ पैसा जते लगतै हमरा ओहिके कोनो टेंशन हाँ तो नहीं चला ना आइ। चल अखने चल बच्चा यदि हेतै तऽ लाख 2 लाख लगतै ने, हम खर्चा करबै। खर्चा करे ला तैयार है तो चल। हाँ, चलू चलू चलू। आ तकरा बाद जे नहि भेलै तकर बाद तोहर जूता हमर सर। से बात तोरा छै। जे मन होतौ से कर। चल चल, बड उपकार हेतौ तोरा सबके। चलू। चल, अहाँके देखै बाद छियै। हाँ, पैसा जरे में है कि लेबै? निकालबा पैसा? अरे पैसा जरे में है कि निकालबा बुढ़वा? लेकिन गुल्लक धेने कर रहे। है कान एक नंबर। बताओ, ओनाहिते लो जाइ छै। पैसा रखने आ कहियो डॉक्टर से देखे नहीं तो धिया पुता नहीं होते। खाली झगड़ा, कंजूस है। झगड़ा, एक नंबर झगड़ा। के कंजूस है, मक्खी तकर चूस टेंशन है। दूर भऽ जेतै। लेला हो। हाँ, लऽ लेलियै। चल। चलू। चल। चल। चलो।